हमर श्रोता मित्र, आजुक दिन जे अध्ययन लऽ कऽ हम उपस्थित भेलहुँ हेँ ओ थिक लूकाक रचल सुसमाचार तकर 18म अध्याय आ 18म पदसँ लऽ कऽ 43म पद धरि हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन करब। तहन हमरा संगे अहूँ खोलि लिअ लूकाक रचल सुसमाचारक पोथी 18म अध्याय। एहिठाम प्रभु यीशु मसीह जाहि बातक हमरा सबके बताबैके कोशिश कऽ रहल छथि ओ एहि तरहे थिक। अहूँ कनेक हमरा लोकनि तहन देख ली। एक धनिक शासकक विषयमे मत्तीक रचल सुसमाचारमे बतायल गेल छैक। तकरा अहाँ 19म अध्यायके 16म पदसँ लऽ कऽ 30म पद धरि पढ़ि सकलहुँ हेँ। आर एहि बातक मरकुसक रचल सुसमाचारमे तकर 10म अध्यायके 17म पदसँ लऽ कऽ 31म पद धरि बड्ड नीकसँ कथामृतक बखान कयल गेल छैक। तकरा बादमे एहि सन्दर्भमे प्रभु एहिठाम एहि दोनो बातक विषयमे बता रहल छथि कि हमरा लोकनि कोना कऽ एहि संसारमे जीवित रहि सकैत छी, धन लऽ कऽ वा उद्धारक लऽ कऽ। फैसला अहाँक हाथमे अछि, अहाँ की चाहैत छी। हमर भाय बहिन, ई हम नहि कहै छी कि अहाँ सब धनक इकट्ठा नहि करू, मुदा उद्धार बेसी जरूरी थिक, तकरा विषयमे चिंतन आ मनन करनाइ बड्ड जरूरी अछि। वा सोझ गपमे जँ बाजी तऽ हम कहब कि तकरा प्रति चिंता रखनाइ हमरा सभक प्रथम काज अछि। हमर श्रोता मित्र, हमर भाय बहिन, कनेक अहाँ एहि बातक दिस ध्यान दियौक। संसारक ऊपर वा सांसारिक समृद्धिक प्रति बेसी आसक्ति पैदा नहि करू। यैह छल प्रभुमे अहाँक समानताक वाचा, तैं सावधान रहब। प्रभु यीशु मसीह एहि बातक बेर-बेर बता रहल छथि। हमर भाय बहिन, हमरा लोकनि धनक प्रति ततेक आसक्ति बढ़ा लैत छी जे हमरा सब सोचैत छी कि जँ धन नहि रहत तऽ हमरा लोकनि की करब। तैं टाका पैसा कमाबैके चक्करमे हमरा सब परमेश्वरके बिसरा दैत छी। कहियो कहियो तऽ एहनो भऽ जाइत छैक कि हमरा सब धियो पुताके बिसरा दैत छी आ टाका पैसाके फेरमे चलैत रहैत छी। ई हम नहि कहब कि टाका अहाँ नहि कमाउ, ई हम किया कहब, परमेश्वर सेहो ई बातक नहि कहैत छथिन। मुदा जे नियम प्रभु बनौने छथि मनुख जातिक लेल, प्रथम स्थान हमरा सभक जिंदगीमे परमेश्वरक रहबाक चाही, तकरा बाद कोनो बातक स्थान अहाँ दियौक जाहिसँ हमरा लोकनि परमेश्वरक राजक महिमाके देख सकी। यहूदीक कोनो अगुआ प्रभु यीशुसँ पुछलथि, हे नीक गुरु, अनंत जिंदगीक अधिकारी होयबाक लेल हम की करब? देखियौ प्रश्न कतेक पैघ अछि आ बड्ड चतुराईसँ ई प्रश्न एकटा यहूदीक अगुआ प्रभु यीशु मसीहसँ कयलथि। प्रभु यीशु हुनकासँ कहलनि, अहाँ हमरा उत्तम गुरु किएक बाजि रहल छी? केओ उत्तम नहि छथि, मात्र परमेश्वरेटा उत्तम छथि। प्रभु यीशु मसीह एहिठाम ओहि सभक परमेश्वरक काजक दिस आकर्षण करेबाके फेरामे छथि। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अहाँ प्रभुक दिस फिरू, जाहिसँ परमेश्वरक महिमा आ ईश्वरीय तत्व आ तकर विधान परमेश्वरक वाचामे अहाँक लगसँ आबिक, अर्थात अहाँक हृदयसँ परमेश्वरक प्रति प्रेमक उद्गार झलकैक। अहाँ शब्द बाजी जे प्रभुसँ हम बड्ड प्रेम राखैत छी। यह भेल आजुक अध्ययनके मुख्य बात। अहाँ आज्ञाक तऽ जानैत छी, व्यभिचार नहि करब, हत्या नहि करब, चोरी नहि करब और अपन मायके आदर करब। एहिठाम पिता परमेश्वर नियमके बता रहल छथि कि अहाँ कोना परमेश्वरक राज्यमे प्रवेश पायब। यहूदी कगुआ कहलनि, हम तऽ एहि सब बातक नान्हेटासँ जानैत छी आ कऽ सेहो रहल छी। हमर भाय बहिन, बहुत बात हमरा लोकनि नान्हेटासँ जानैत छी, माय बाबूसँ वा दादा दादीसँ वा गामके बुजुर्गसँ एहि बातक हमरा लोकनि सिखैत रहैत छी। किएक तऽ गामक जे वृद्ध लोकसभ छथि, जे गाम पर रहैत छथि, ओ अपन धियापुताके एहि सब बातक ज्ञान दैत रहैत छथिन। एहि तरह यहूदीक अगुआ कहलनि कि एहि बात सबके तऽ हम धिये पुतासँ कऽ रहल छी, अर्थात एहि बातक ज्ञानक जरूरत हमरा नहि अछि, हम ई बातक जनैत छी। ई सुनि कऽ हुनका सभक कहलनि, अहाँमे एखनो एकटा बातक कमी अछि, अपन सब किछु बेच दियौक आर ओहि सबटाके गरीबमे बाँटि दियौक, अहाँके स्वर्गमे धन भेटत, तहन अहूँ हमरा पाछाँ भऽ लिअ। एहिठाम प्रभु यीशु मसीह देखियौ कतेक नीक प्रश्न जे ओ कयने छलाह, तकर ओ कतेक नीक उत्तर दऽ रहल छथि। हुनक नीक प्रश्न हम एहि द्वारा कहलहुँ हँ कि ओ बड्ड चतुराइसँ प्रभु यीशु मसीहके एहिठाम एना कहियौ कि एहि कोशिशमे छथि कि जानी जे प्रभु यीशु मसीह सत्य रूपमे के छथि, अर्थात एना कहियौ कि ओ प्रभु यीशु मसीहक परीक्षा लेबाक फेरामे छलाह। मुदा जहन हुनका एहि बातक उत्तर भेटलनि तऽ बुझि गेलाह कि प्रभु यीशु मसीह हमरा लोकनि ठगि नहि सकैत छी। हमर भाय बहिन, हुनका कहलनि कि अहाँ सब किछु बेच दियौक आ गरीबमे कह बाँटि दियौक। प्रभु एहिठाम युवा अधिकारीके सलाह दऽ रहल छथि जे अहाँ कोना के पिताके राज्यमे प्रवेश पायब और अपन जिंदगीके सफल बनायब, अर्थात परमेश्वर और लोकक बीचमे कोन तरहक रिश्ता अछि तकरा अहाँ कोना के बुझबैक। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, की अहाँ परमेश्वरक एहि बातक जनैत छी? की हुनक एहि बातक राजक जानकारी अहाँके अछि? जँ नहि अछि तऽ आजुक दिन एहि अध्ययनमे सम्मिलित भऽ कऽ एहि बातक अहाँ जानैके कोशिश करू। ई सब आदमीके लेल असम्भव भऽ सकैछ, मुदा प्रभु परमेश्वरक लग कोनो बात असम्भव नहि अछि। ई सुनि कऽ ओ बड उदास भऽ गेलाह, किएक तऽ ओ बहुत धनिक रहथि। यीशु हुनका देख कऽ कहलनि, धनिकक लेल परमेश्वरक राजमे प्रवेश करनाइ कतेक कठिन अछि। देखियौ कनि एहि बातक एक बेर हम आर पढ़ि रहल छी। किएक तऽ ओ बहुत धनिक रहथि। यीशु हुनका देख कऽ कहलनि, धनिकक लेल परमेश्वरक राजमे प्रवेश करनाइ कतेक कठिन अछि। एहिठाम एकटा बड पैघ प्रश्नवाचक चिन्ह लागि रहल अछि, किएक तऽ जहन मनुखके धनिकक प्रति वा धनिक होयबाके प्रति विशेष आसक्ति भऽ जाइ छनि, सोझ गपमे एना कहियौ कि जहन मनुखके धनक प्रति विशेष आकर्षण भऽ जाइ छनि तहन हुनका लेल परमेश्वरक राज्यमे प्रवेश करनाइ बड कठिन अछि, किएक तऽ धने हुनका लेल सब किछु भऽ जाइ छनि आ ओ बुझैत छथि, हुनका दिमागमे शैतान कतहुसँ एहि बातक ज्ञान दऽ दै छथिन कि जँ अहाँके लग धन नहि रहत तऽ अहाँ केओ नहि पूछत, अहाँ कतौक नहि रहब। मुदा तरह तरहक उदाहरण दऽ कऽ हुनक मनक विचलित कऽ दै छथिन। तेँ धनिक लोकक इच्छा आ हुनक पराकाष्ठा तक जयबामे शैतान मदद करैत छथि, अर्थात धनिक लोक धनेके प्रति आसक्ति राखि कऽ परमेश्वरक राज्यमे प्रवेश करैके इच्छा नहि राखैत छथिन। परमेश्वरक राज्यमे धनिकके प्रवेशसँ तऽ अहाँ सँ नीक होइत कि ऊँटक सुइमे दऽ कऽ निकालि गेनाइ आसान अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह एकटा उपमा दऽ कऽ बता रहल छथि कि ऊँट जे एतेक पैघ होइत छथि ओ सुइके छिद्रमे सँ निकलि सकैत छथि, मुदा परमेश्वरक राज्यमे प्रवेश करनाइ एक धनिकक लेल यहूसँ बेसी कठिन अछि। एहिठाम जँ एहि वचनक अहाँ सुनबैक तऽ एहि बातक अहाँ विश्वास कऽ सकैत छी कि प्रभु यीशु मसीह बड्ड छोट छोट उपमाके दऽ कऽ लोकके एहि बातक जानकारी दऽ रहल छथि कि परमेश्वरक राज्यमे मनुख कोना कऽ प्रवेश पाबि सकैत छथि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, की अहाँ एहि बातक नीकसँ सुनि रहल छी? परमेश्वरक ई वचन मनुख जातिक हृदयमे सैद घड़ी लागैत रहैत छी। हमरा सब जतेक दिन एहि संसारमे जीवित छी, हमरा लोकनि सोचैत छी जे मनुखसँ सबसँ नीक काज इएह भऽ सकैछ कि ओ अपन धियापुताक लेल खूब धन सम्पत्ति इकट्ठा कऽ कऽ राखैक। जँ अहाँ नहि राखब तऽ अहाँक धियापुता कतऽ जायत, की खायत, कतऽ रहत, एहि चिन्तामे मनुख परमेश्वरक राजसँ अलग सेहो भऽ जाइत छथि। हम ई नहि कहैत छी कि अहाँ परमेश्वरक राजक लेल अपन धियापुताक प्रति चिन्ता नहि राखू, हुनका हेतु धन सम्पत्ति इकट्ठा नहि करू। हुनका लेल मुकाम नहि बनाउ से हम नहि बाजि रहल छी, मुदा कथामृत एहिठाम ई अछि, जहन परमेश्वरक वचन अहाँके हृदयमे आबि गेल अछि, तकर असर अहाँके जिंदगीमे देखाई पड़ि रहल अछि, तकरा अहाँ अपन धियो-पुताके देखा दियौक कि देखियौ परमेश्वरक वचन की कहैत अछि। हमर भाय बहिन, अहाँक सबटा धन एहिठाम रहि जायत आ सब किछु छोड़ि कऽ अहाँ एहि संसारसँ चलि जायब। की अहाँ एहि बातक ऊपर कहियो विचार कऽ कऽ देखलहुँ हेँ? केतबो अहाँ धनिक छी, सबटाके छोड़ि कऽ अहाँ एहिठामसँ चलि जायब। प्रभु यीशु कहलनि, जे मनुखसँ नहि भऽ सकैछ ओ बात परमेश्वरसँ भऽ सकैछ। पतरस कहलनि, हम तऽ अपन सब किछु त्याग कऽ अहाँक पाछू भऽ गेलहुँ हेँ। प्रभु यीशु हुनकासँ कहलनि, हम अहाँसँ बड्ड सत्यक बाजि रहल छी, एहन केओ नहि जे परमेश्वरक राजक लेल घर, पत्नी, माता-पिता आ अपन संतानक छोड़ि देने होइक। एहिठाम प्रभु यीशु मसीह जाहि बातक बताबैके कोशिशमे छथि, अहाँमे सँ बहुत केओ एहि बातक नहि जानैत छी। तहन परमेश्वरक ज्ञान जे हमरा हृदयमे आजुक दिन आयल, तकरा हम अभिव्यक्ति कऽ रहल छी। एहिठाम माता-पिता, भाय बंधु, धिया-पुता आ धनक जे बात बतायल गेल छैक, बहुत केओ अहाँमे सँ भऽ सकैछ जे सब किछु छोड़ि देने होबेक, मुदा अखन धरि एहन केओ नहि छथि जे अपन सर्वस्व परमेश्वरक चरणमे आनि कऽ निछावर कऽ देने छथिन। यैह बात प्रभु यीशु मसीह एहिठाम अपन शब्दमे, अपन वचनमे बताबैके कोशिश कऽ रहल छथि। आओर एहिठाम बहुत गुना अनुवाद सेहो कयल गेल छनि जे प्रभुके अहाँ बहुत गुणानुवाद करबनि तहने अहाँ परलोकमे जा सकैत छी, अर्थात परमेश्वरक राज्यमे प्रवेश पाबि सकैत छी। हमर भाय बहिन, हमरा लोकनि प्रभुके की दऽ सकैत छी? किछो नहि, किएक तऽ हमरा सभक लेल किछु नहि अछि। जे किछु हमरा सभक लग अछि ओहि सबटा वस्तुक ऊपर नियंत्रण प्रभुक छनि। दोसर भाषामे वा साफ भाषामे एना बाजि सकैत छी कि ओहि सबटा वस्तुके देनिहार के छथि हमरा सभक जिंदगीमे, तऽ प्रभु स्वयं छथि। तहन हमरा सब हुनका की दऽ सकैत छी? हँ, एकटा बात हमरा लोकनि हुनका दऽ सकैत छी, ओ अछि प्रभुक लेल बड़ाई करना, हुनक आराधना करना आ हुनका बड़ाईके लेल सबठाम ठाढ़ रहना। ई बात हमरा लोकनि कऽ सकैत छी। हुनक बड़ाईमे हमरा लोकनि सबठाम ठाढ़ भऽ सकैत छी। ई बात सम्भव मनुख जातिके जिंदगीसँ भऽ सकैछ। ई बात रहलाक बादो बहुत केओ एहि संसारमे एहन छथि जे प्रभु यीशु मसीहके मानैके लेल तैयार नहि छथिन। ई सुनि कऽ अहाँ तमसायब नहि। ई अहाँ नहि कहबै कि हम अहाँके ऊपर कोनो जोर जबरदस्ती कऽ रहल छी जे अहाँ भक्तिक जिंदगी बिताउ, से बात नहि। कलीसियाके लेल ई बात हम बड्ड जोर दऽ कऽ बाजि रहल छी कि जँ अहाँ कलीसियाके सदस्य छी, अर्थात प्रभु यीशु मसीहके नान्हेटासँ मानि रहल छी, तऽ की अखन धरि अहाँ प्रभुके अपन जिंदगीमे स्वीकार कयलहुँ हेँ? की अहाँके जिंदगीमे परमेश्वर अखन धरि आयल छथि? एहि बातक विचार अहाँ कऽ कऽ स्वयं देखियौक। जहन यीशु यरीहो नगरीके निकट पहुँचलथि, तहन एकटा आन्हर मनुख सड़कक कछारमे बैसि कऽ भीख मांगैत रहथि। ओ भीड़क आहटक सुनि कऽ कहलथि, ई की भऽ रहल अछि यौ? ओ सब हुनका बतौलखिन, यीशु नासरी जा रहल छथि। आ ओ जोड़ कऽ कऽ ई बातक कहलनि कि सुनि कऽ ओ बड्ड हर्षित भेलाह आ खूब जोरसँ कहलनि, हे दाऊदक संतान, प्रभु यीशु मसीह एहि दऽ कऽ जा रहल छथि, हुनका हम पुकारबनि तो हमरा चंगाई प्रदान कऽ सकैत छथि। अर्थात जे हमर आँखिमे दृष्टि नहि अछि से प्रभु हमरा दऽ सकैत छथिन। ओ हुनका आँखिक इजोतक दऽ सकैत छथि। एहि बातक विश्वास ओहि आन्हर भिखारमे आबि गेलैक। तहन ओ शोर पाड़ि कऽ कहलनि, हे यीशु, दाऊदक संतान, हमरा ऊपर दया करू। जे लोक सब आगू जा रहल छलाह ओ सब डाँटऽ लागलखिन, चुपचाप रहू। मुदा ओ और जोर दऽ दऽ कऽ शोर पाड़ऽ लागलखिन, हे दाऊदक संतान, प्रभु यीशु, हमरा ऊपर दया करू। प्रभु यीशु मसीह रुकि गेलाह और आज्ञा देलनि, हुनका हमरा लग लऽ आनू। जहन ओ निकट अयलाह तहन यीशु हुनका से पुछलनि, अहाँ की चाहैत छी जे हम अहाँके लेल करू? तहन देखियौ आगूक पदमे एहि तरहे बतायल गेल छैक। ओ कहलनि, हे प्रभु, यैह कि हम देख सकी। प्रभु यीशु हुनकासँ कहलनि, देखऽ लागू, अहाँ अपन विश्वासक कारणे स्वस्थ भेलहुँ हेँ। आर ओ तुरन्त देखऽ लगलाह आ ओ परमेश्वरक स्तुति करैत आ यीशुक पाछाँ भऽ गेलाह। ई देख कऽ सब केओ परमेश्वरक स्तुति कयलथि। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ अभिव्यक्ति एहिठाम देख रहल छी कि प्रभु यीशु मसीह छोट सँ छोट लोकक प्रति कतेक नेह राखैत छथि। रोडक कछारमे पड़ एकटा आन्हर भिखार तकरो दृष्टि प्रदान करैत छथि। हमर भाय बहिन, अहाँ कतौ रहैत छी, कोनो मोकाममे रहैत छी, झोपड़ीमे रहैत छी, प्रभु यीशु मसीह अहाँके जानैत छथि, एहिमे सन्देह नहि थिक। हुनका जँ स्मरण कऽ कऽ अहाँ कोनो काज कऽ रहल छी तऽ हम कहब प्रभु अवश्यक अहाँक प्रेम करताह, एहिमे सन्देह नहि थिक। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, की अहाँ परमेश्वरक एहि बातक जानि रहल छी? लाखों लाख लोग प्रभु यीशुक सूलीक ऊपर चढ़लाक विषयमे जानैत छथि कि ओ मनुख जातिक लेल प्राण देलखिन, मुदा बहुत कम लोग एहि बातक ऊपर विश्वास करैत छथि कि ओ हमर उद्धारकर्ता थिकाह। जे केओ विश्वास कयलक हुनका जीवनमे परमेश्वरक अपार आनन्द आबि गेलनि। जँ अहूँ चाहैत छी कि परमेश्वरक अपार आनन्द अहाँक जिनगीमे आबैक तऽ अहूँ प्रभु यीशु मसीहके अपना हृदयमे अपन व्यक्तिगत उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ सकैत छी आ अपन पापसँ क्षमा आ छुटकारा पाबि सकैत छी। आब तऽ हम यैह कहब कि अहाँ आजुक अध्ययनमे भाग लऽ कऽ एहि बातक अहाँ सीख चुकल छी। तहन आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइक बेरा भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह सदिखन अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।